नमस्कार। मैथिली मंथन यूट्यूब पेज पर अहाँ सब गोटे के स्वागत अछि, अभिनंदन अछि। हम सब पिछुलका वीडियो में गपशप केने छली जे विषय वस्तु छल मैथिली लिपिक संरक्षण, जे महामहोपाध्याय डॉक्टर उमेश मिश्र द्वारा लिखल गेल छल। ओहि विषय वस्तुमे डॉक्टर उमेश मिश्र मैथिली और लिपि के संरक्षण पर बात केने छलाह जे मैथिली के हम संरक्षण कोन आधार पर कऽ सकै छी आ कोना कयल जायत। मैथिली के जब बात करी तऽ मैथिली के रक्षा हम कोना करब, जखन हम मैथिली के हम बाजब, लिखब, पढ़ब, एक दूसरे के बीच संवाद के हम मैथिली भाषा के हम पहुँचायब, तखने मैथिलीके रक्षा होयत। ताहि विषय वस्तुके जखन हम अध्ययन केलहुँ तऽ हमरा मनमे जागल जे हमर स्वरचित कविता अछि अपन मैथिली, जे मिथिलांगन पत्रिका जे 6 मास पर बहराइत अछि, ताहि मिथिलांगन पत्रिकामे अप्रैल से सितम्बर 2020 धरि ओहि पत्रिकामे हमर कविता प्रकाशित भेल छल, जे शीर्षक अछि अपन मैथिली। अपन मैथिली माने अपन मैथिली भाषाके रक्षा हेतु, अपन मैथिली भाषाके हम रक्षार्थके लेल लिखने छी। ओहि मैथिली भाषाके अहाँ सब ध्यानसँ सुनियौ जे अखुनका समयमे हमर मिथिलावासी सब जे छथि अपन मातृभाषाके भूलि रहल अछि, ताहिपर हमर एकटा स्वरचित कविता अछि। ध्यानसँ एकरा सुनबै आ ओहिपर विषय वस्तुपर अहाँ सब गौर करबै। कविता अछि, एना नहि करू यौ मिथिलावासी, दूर करू अपन अज्ञान, आ मायक मुँहसँ निकलल भाषा मैथिलीक धरू अपन संज्ञान। जन्मैत कालसँ माय मैथिली सिखौलनि, हमरा सभक सहसने मान बढ़ौलनि। ओ कहलनि नित करू मैथिली भाषाक अभ्यास, सदिखन जीवनमे देत एकटा अमिट उल्लास। मिठगर बोली मायक भाषा मैथिलीक अलख जगाओ, दूर कतौ रहै छी तैयो मैथिलीक जान बचाओ। अपन माटि पानिसँ पलल बढ़ल छी, तकरा नहि अपनाबै छी। सुदृढ़ करू अपन ज्ञान मैथिल जन, अपन मान के गमाबै छी। जाइ छी जखन अहाँ गाम छोड़ि कऽ अपनो के भूलि जाइ छी। एक बातक प्रबल इच्छा अछि जे मैथिली के अपनाउ, अपन माटिक स्नेहसँ निर्मित भाषा मैथिलीक हृदय लगाउ। संविधानक 8म अनुसूचीमे मैथिली भाषा मान बढ़ौलनि। अटल रहल अटलजीक वाणी, सौंसे मिथिला हृदय लगौलनि। हम सब मिल आइ शपथ खाइ छी जे अपन विदेह राज्यक भाषाके नतमस्तक लगायब, अपन भाषा अपने बाजब, कखनो नहि होइत वीरान, आ देश विदेश रहलाक बादो परिचय देत महान। एहिमे देखियौ कतेक मार्मिक बात लिखल गेल अछि। कहि रहल छै जे यौ मिथिलावासी, अहाँ सब जे अपन भाषा भूलि रहल छियै से भाषा नहि भूलियौ, एना नहि करियौ। हँ, अपन भाषा अछि, माय द्वारा देल गेल भाषा अछि, मायक मुँहसँ निकलल भाषा अछि, तकरा जे हइ से अपनाब। आओर जन्मैत कालसँ अपन सभक माय जे मैथिली भाषा सिखौलनि अछि तकरा तकर मान बढ़ाउ। ओ कहै छथिन, माय कहै छथिन, ई जीवनमे जे अपन भाषा अछि ने, सदिखन जे हइ से हर्ष उल्लास देत। हँ, अपन मायक भाषा अछि मिठगर, मैथिली भाषा अछि मिठगर। देखै छियै, दूर कतहु रहै छी, जखन अपन अपन मिथिलावासी लोक भेटैत अछि, हँ, तखन मन जे हइ से खिलखिला उठि जाइत अछि। हँ, तऽ ताहि दुआरे अपन भाषा अछि ने, अपन भाषाके कखनो अहाँ बाजि सकै छी, भूकि सकै छी, अपना आपमे गौरवान्वित महसूस हैत। हँ, ताहि दुआरे कहि रहल छी, अपन मैथिली भाषाके जे हइ से मान नहि गमाउ। जतऽ कतहु रहै छी, अपन मैथिली भाषाके जे हइ से जान बचाउ, किएक कि अपन देखै छियै संविधानक आठम अनुसूचीमे 22टा भाषाके दर्जा देल गेल अछि। ताहिमे भाषा तऽ अनेको अछि, जाहिमे एकटा गौरवके बात अछि जे संविधानक अनुसूची जे आठम अनुसूची अछि, ओहिमे 22टा भाषाके जिक्र कयल गेल अछि। ओहि 22टा भाषामे हमर मैथिली भाषाके स्थान भेटल अछि। ई हमरा अपना आपमे गौरवके क्षण अछि, गौरवके बात अछि। ओहि भाषामे कहि रहल अछि कि संविधानक आठम अनुसूचीमे मैथिली भाषा मान बढ़ौलनि। ई हमरा सबके संजोग अछि जे भारतीय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जे हइ से मैथिली भाषाके संविधानक आठम अनुसूचीमे दर्जा दऽ देलनि। हँ, तऽ ताहि दुआरे आइ हमसभ शपथ खाइ छी जे अपन विदेह राजाके भाषाके नहि भूलू, आओर अहाँसभ जतऽ कतहु रहबै ने, अपन मैथिली भाषा जे हइ से अहाँ सभक जे हइ से हृदय लगेबे करता, अहाँके परिचय जे हइ महानतम रूपमे देबे टा करता। ताहि दुआरे कहि रहल अछि, अपन भाषा अपने बाजब कखनो नहि होइत वीरान। अहाँके भाषा वीरान कखनो नहि हैत। हँ, लेकिन देश विदेशमे कतहु रहबै, अहाँके अपन भाषा जे हइ से परिचय महानतम रूपमे देबे टा करत। ताहि दुआरे हमर ई कविता लिखल गेल अछि। ओहि कविताके अहाँ सब ध्यानसँ सुनबै आओर अपन मैथिली भाषाके अपनेबै। आओर ओहिसँ विशेष की कहि सकै छी? अपन भाषा अछि, मिठगर भाषा अछि। चलू, ओहि बातक संग अपन भाषाके हम विराम दऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।